अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया के द्वारा प्रस्तुत असक इजोत कार्यक्रम में। यह एकटा सिलसिलेवार रूप सँ बाइबल के अध्ययन अछि। हमरा उद्देश्य अछि कि अहाँ सब परमेश्वर के इच्छा सँ अवगत रहू, जाहि सँ हुनक विरुद्ध कोनो काज एहन नहि करू कि दंड के भागीदारी बनू। बाइबल संपूर्ण मनुख जाति के छुटकारा के संदेश अछि। कृपया देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के राह ठहरै। मैथिली कार्यक्रम में हम अहाँक और एक बेर अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, आजुक दिन हमरा सब देखब कि साधु पॉलो के पहिल मिशनरी यात्रा। जेना कि हमरा लोकनि हुनका विषय में पढ़लहुँ हैं कि परमेश्वर हुनका बड अद्भुत रीति से चुनने छलाह, अर्थात हुनक चुनाव बड अद्भुत रीति से भेल रहनि। मुदा प्रभुक यैह उद्देश्य रहनि कि ई बेटा हमर बढ़ि कऽ हमरा लेल काज करताह। ई बात प्रभुक बड विश्वास रहनि। तैं आब साधु पॉल परमेश्वरक ओहि विश्वासक ऊपर खरा उतरि रहल छथि आ हुनका हेतु अपन मिशनरी यात्राक आरंभ कऽ रहल छथिन। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रेरितक पोथीक जे महत्वपूर्ण प्रभाग अछि ओहिमे हमरा लोकनि आजुक दिन प्रवेश कऽ रहल छी बा एना कहियौ कि कऽ चुकल छी। हमरा लोकनि देखब जे प्रभु यीशु मसीह के पवित्र आत्मा के काज अखन खूब तेजी के साथ प्रथम शताब्दी में भऽ रहल अछि। एकर मतलब ई नहि भेलै कि आजुक दिन में पवित्र आत्मा के काज आ प्रभु यीशु मसीह के काज नहि भऽ रहल अछि। आजुक दिन में भऽ रहल अछि जे केओ विश्वास करैत छथि। आ यैह कथा ओहू काल में रहै कि जे केओ विश्वास राखैत छलाह हुनके संगे प्रभुक काज होइत रहनि। अध्याय 13 में सँ अहाँ एहि बातक देख सकैत छी आ तकरा बाद अध्याय 28 धरि, अर्थात एहि पोथीक आखिरी अध्याय धरि एहि तरहक काजक होइत हमरा लोकनि देखैत छी। प्रभु यीशु मसीह कहलनि, अहाँ हमर गवाह ठहरब, यैह प्रभुक आज्ञा छनि। हमर भाई बहिन, कतेक मनभावन आ नीक आ पवित्र आ हर्षक कथा थिक कि हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहक गवाह ठहरि सकैत छी। नहि तऽ मुदा एहि जिनगीके की कर्तव्य अछि, एहि जिनगीके की उद्देश्य अछि, तकरा हमरा लोकनि बुझैमे सफल भऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ एहि कालमे हमरा सब यूनानीक कलीसिया आ यहूदीक कलीसियाके देखैत छी। सार्वजनिक कलीसियाक अभाव बड्ड भऽ गेल रहैक, सेहो एहि अध्यायमे हमरा लोकनि देखैत छी। ओहि कालमे जे सार्वजनिक कलीसिया छलैक तकर अभाव भऽ गेल रहैक। एहिठाम हमरा लोकनि विशेष रूपेँ यहूदी कलीसिया आ यूनानी कलीसियाके बढ़ैत देखैत छी। मुदा प्रभुक मनसा रहनि कि समस्त संसारमे हुनक कलीसिया बनैक आ समस्त संसारक लोक हुनका जाननि। तैँ एहि उद्देश्यसँ साधु पॉल अपन यात्राक आरम्भ करैत छथि। आब तऽ अहाँ हुनक उद्देश्य बुझि गेल होबै कि कोन उद्देश्यक कारणे साधु पॉल अपन मिशनरी यात्राक आरम्भ करैत छथिन। जँ अहाँ ओहि कालक मानचित्रक देखबैक तऽ पायब जे साधु पॉल अपन पहिल मिशनरी यात्रा बर्नबासक संगे आरम्भ कयने रहथिन आ ओ सब अपन पहिल पड़ाव कैपसक टापू मे राखैत छथिन, अर्थात साइप्रस द्वीप मे पहिल पड़ाव राखल गेल रहैक आ तकरा बाद ओहिठामसँ आर दोसर ठाम पानिक जहाजसँ ओ सब जाइत छथि आ तकरा बाद ओ एशिया माइनर आ अंताकिया प्रत्यक्ष होइत ओ सब घुरैत फिरैत आबैत छथिन। तऽ मुदा हुनक उद्देश्य खाली घुरै फिरैके नहि रहनि, हुनक मुख्य उद्देश्य रहनि प्रभु यीशु मसीहके विषयमे लोकके बतौनाइ। हमर भाइ बहिन, जे भागक अहाँ अखन टर्कीके रूपमे देखैत छी, इएह भाग ओहि कालमे रहत जकरा हमरा लोकनि आधुनिक युगमे अखन टर्कीके रूपमे देखैत छी। गलतियोके देशमे तकरा बाद ओ सब जाइत छथि। ओ सब अंताकिया होइत ओहिठाम ओ तकरा दऽ कऽ जाकऽ अपन यात्राके आरम्भ कऽ रहल छथि बा एना कहियो कि सब ठाम घुरैत फिरैत प्रभुके महिमाके बताबैत छथि। ई भेल हुनक मिशनरी यात्राके एकटा सर्वेक्षण। मुदा आब हमरा लोकनि देखब कि साधु पौलक हृदय में परमेश्वरक प्रेम जहन उमड़ि पड़लनि तहन ओ अपन यात्राक आरंभ करैत छथि। पहिल पद में हमरा सब देखैत छी जे ओ सब साधु पौलक कतेक नीकसँ एहि बातक बताबैत छथि के तऽ पवित्र आत्मा कि अहाँके की करबाक अछि। हमर भाई बहिन, जँ हमरो सब पवित्र आत्मासँ अगुवाई प्राप्त कऽ रहल छी तऽ एहि तरहक काज अहूँ कऽ सकलहुँ हँ, किएक तऽ प्रभुक दृष्टिमे अहूँ एकटा अनमोल रत्न छी। भऽ सकैछ कि संसारक नजरिमे नहि होयब, अपन परिवारक नजरिमे नहि होयब, अपन दोस्तक नजरिमे नहि होयब, मुदा प्रभुक नजरिमे अहाँ एकटा अनमोल रत्न थिकहुँ हेँ। एहि बातक हम विश्वासक साथ बाजि रहल छी। एहि काजक लेल ओ सब पवित्र आत्मा में चुनायल गेल छलाह, मुदा ओ दुनू भाय अपन काजक लेल गंभीरता सँ आगे बढ़ैत छथि। हमर भाई बहिन, हमरो सभक जरूरत अछि कि प्रभु काजक लेल बड गंभीरता सँ आगाँ बढ़ी। जँ हमरा सब बड गंभीरता के साथ प्रभु काजक लेल आगाँ नहि बढ़ब तऽ प्रभु काज नहि भऽ सकैत अछि। अहाँ परमेश्वरक दृष्टि में बड नीक छी, तैं अहाँ एहि बातक बुझि जइयौ कि प्रभु जहन अहाँक संगे छथि तऽ दुनिया सँ डेरायक कोनो आवश्यकता नहि थिक। अंताकियाक कलीसिया में नबी और उपदेशक छलाह बरनबास और सिमोनोक, जे ओहिठाम कहाबैत छथि, ओ लुकियुस कुरैनी देशक चौथाई राजा हेरोदेसक दूधक भाय मनेसम और साउल। जहन ई सब उपवास और प्रार्थना कऽ रहल छलाह तहन पवित्र आत्मा कहलनि, हमरा लेल साउल आ बरनबास ओहि काजक लेल आगाँ बढ़ू जकरा लेल हम अहाँके चुनलहुँ हेँ। हमर भाई बहिन, एहिठाम बड स्पष्ट आदेश प्रभुके भऽ रहल छनि, अर्थात प्रभुके बड स्पष्ट आदेश साधु पौलक लेल पहुँच रहल छनि कि अहाँ हमर काजक लेल आगाँ बढ़ू, एहि कारण हे साउल हम अहाँके चुनलहुँ हेँ। एहि तरह सोच गप में अहाँ एहि बातक बुझि सकैत छी। जे केओ सब कलीसियाक सदस्य छथि तऽ हम बुझैत छी कि हुनको इएह काज छनि। जहन प्रभु का कलीसियाक सदस्य अहाँ बनि गेलहुँ हेँ तब अहाँक काज अछि कि प्रभु यीशु मसीहके विषयमे लोकक बताबिक। जँ एहि काज करैमे अहाँ पाछा छी तेकर मतलब इएह भेल कि परमेश्वरक काज अहाँ नीकसँ नहि कऽ रहल छी। तहन ओ सब प्रार्थना और उपवास कयलथि और बरनबास और साउल पर हाथ राखलथि और ओ सब विदा हुनका सबके कयलथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ बरनबास और साउलक ऊपर हाथ राखि कऽ प्रार्थना करैत छथि। यैह काज हमरो सभक करबाक अछि कि जे केओ प्रभुक काजक लेल आगाँ बढ़ैत छथि हुनका ऊपर हाथ राखि कऽ हुनक जिनगीके प्रभुक सन्मुखमे समर्पित करिऐक। हमर भाई बहिन, एहिठाम समर्पणक शिक्षा देवल गेल अछि। आजुओक संदर्भमे ई बात लागू अछि कि जे केओ प्रभुक काजक लेल आगाँ बढ़ैत छथि हुनका लेल प्रार्थना लोक करैत छथिन, मुदा निरंतर प्रार्थना करबाक चाही सेहो बातक बतायल गेल छैक। मुदा हमरा सब कनी कालक लेल हुनका लेल प्रार्थना करैत छी आ तकरा बाद हुनका बिसरा दैत छियनि। हमर भाई बहिन, जिनका अहाँ प्रभु काजक लेल पठा रहल छी ओ अहींके भाय छथि, हुनका अहाँ नहि बिसराबियौ, किएक तऽ अहींके प्रार्थनाक कारणे ओ सेवकाईमे छथि। एहिठाम एकटा कथा बड स्पष्ट दिखाई पड़ैत अछि कि जे कलीसियाक लोग प्रार्थनाक काजमे कोनो तरह कोताही नहि करैक। ई बात एहिठाम स्पष्ट भऽ रहल अछि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि आब साधु पॉल साइप्रस द्वीपमे छथि। साउल और बरनबास पवित्र आत्माक द्वारा पठावल कलीसियाक दिस गेलाह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। ओतऽसँ ओ सब जहाजक ऊपर चढ़ि कऽ कूपस अर्थात साइप्रस द्वीपक दिस पड़ेलाह। एहि बातक अहाँ 4 पदमे देख सकलहुँ हँ, 13 अध्याय के। सबसँ बेसी जे एहिठाम जायवला कथा अछि वा बुझैवला कथा अछि, ओ सब पवित्र आत्माक द्वारा पठावल गेल छलाह। ध्यान दियौ, ओ सब पवित्र आत्माक द्वारा पठावल गेल छलाह। ओ सब पवित्र आत्माक द्वारा आ हुनक अगुवाईमे अपन काजक करैत आगाँ बढ़ैत छथि। साइप्रस द्वीपक दिस ओ सब अब छथि वा ओहिठामसँ पड़ौलाह। ओ सब सलमीससँ पहुँचलाह और ओतऽ यहूदीक सभागृहमे परमेश्वरक वचन सुनौलथि। यूहन्ना हुनका सभक सेवक छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ जाकऽ यहूदी सभागृहमे परमेश्वरक वचनक सुनाबैत छथि। यहूदी सभागृहक मतलब भेल प्रार्थनाक घर, जेना हमरा लोकनि बाजि सकैत छी सोझ गपमे मंदिर। हमर भाई बहिन, परमेश्वरक मंदिर में जाकर ओ परमेश्वरक वचनक हुनका सबके सुनौलथि। ध्यान दियौक, हुनका संगे यूहन्ना छलाह। आरंभे में पौलुस एकटा तरीका के अपनौलथि जाहि बातक ओ अपन सेवकाईक अंतिम काल धरि अनुसरण करैत रहलाह। अर्थात सेवकाई कोना के कयल जाय तकरा विषय में पौलुस बहुत शोध करैत छलखिन। एकटा विद्वान डॉक्टर पॉल एहिठाम कहैत छथि कि साधु पॉल बड शोध कऽ कऽ अपन सेवकाई के काज आगाँ बढ़ाबैत छलखिन, ओ अनेरे नहि जाइ छलखिन। सबसँ पहिने जे काज ओ करैत छलखिन ओ छल प्रभुक आज्ञा लेनाइ, अर्थात प्रार्थना कऽ कऽ परमेश्वरक इच्छाक ओ जानैत छलखिन आ प्रभुसँ पूछैत छलखिन, हे प्रभु बताउ हम कतऽ जायब। आ दोसर बात जे हुनका संगे लोक सब छलनि बा एना कहियो मिशनरी यात्रा पर जे दोस्त हुनका संगे छलनि हुनको सभक ओ बताबैत छलखिन कि अहाँके कोना के लोकसँ बात करऽके अछि। मुदा जे केओ हुनका संगे छलाह ओ हुनक अगुवाईके मानैत छलखिन। सेवकाई की बात बड नीक अछि, तैं सेवकाई बढ़ि सकैत अछि। ई बात आजुक कलीसियाक लेल बड ध्यान दिअ जोग अछि, जाहि बातक हमरा लोकनि कहियो कहियो बिसरा दैत छी। अतेक सब द्वीप द होइत ओ याफूस धरि पहुँचलाह। हुनका ओहिठाम एकटा जादू टोना करऽ बला बारिशक नामक एकटा झूठक भविष्यवक्ता भेटलनि। एहि बातक अहाँ छठम पद में देख सकैत छी। ओहिठाम हुनका सभक सेवकाई बहुत बेसी सफल नहि भेलनि, किएक तऽ ओहिठामक कोनो लोक एहि बातक नहि कहैत अछि। मुदा जँ अहाँ मिशनरी इतिहासक रिकॉर्डक देखबै तऽ पायब कि ओहिठाम साधु पॉल बहुत बेसी सफल नहि भेलाह। हमर भाई बहिन, जे किछु होय, मुदा साधु पॉल जेना पवित्र आत्मा हुनक अगुवाई कयलनि ओही तरह साधु पॉल अपन काजक करैत आगाँ बढ़ैत छथि। मुदा ओहिठाम हुनका सभक भेंट एकटा झूठक भविष्यवक्तासँ भऽ जाइत छनि। आजुक दिन में हमर भाई बहिन, झूठक भविष्यवक्ताक कमी नहि अछि। एहन बहुत लोक छथि जे किछु किछु बाजि कऽ परमेश्वरक काजक अनेरे छोट देखाबैत छथिन। यैह काज झूठक भविष्यवक्ताक अछि। ओहि कालमे झूठक भविष्यवक्तासँ हुनको भेंट भऽ गेल रहनि फिसिदियासँ अंतिक्याक नगरमे। आब एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ पिसिदियासँ अंतिक्याक नगरमे आबैत छथि। आब साधु पॉल एहिठाम अंताक्यामे छथि। पौलुस आ हुनक संगहतिया सब याफूसँ जहाज खोलि कऽ आ फफुलिया आ पिरानमे अयलाह। ओतऽ यूहन्ना हुनका छोड़ि कऽ यरूशलेमक दिस घुरि अयलाह। एहि बातक एहिठाम सेहो रिकॉर्ड बतायल गेल छै कि हुनका सभक ओहिठाम छोड़ि कऽ जे यूहन्ना हुनका संगे रहनि यरूशलेमक दिस घुरि एलखिन। ई कथा छल। डॉक्टर लूक यूहन्नाक सम्बन्धमे एहिठाम ओहि कथाक बता रहल छथिन जाहिमे हुनक ओहिठामसँ घुरबाक सम्बन्धमे बतायल गेल छैक। एहि तरहक रिकॉर्ड आर कतहु पवित्र पोथीमे हमरा लोकनि नहि देखैत छी, मुदा डॉक्टर लूक एहि बातक एहिठाम बता रहल छथिन। एकर मतलब इएह भेलै कि ओहिठामसँ घुरि कऽ चलि गेलाह आ जे केओ मिशनरी यात्रा पर छलखिन हुनका ओ छोड़ि देलखिन। हमर भाई बहिन, ई कोनो अनर्गल बात तऽ नहि, मुदा एकटा नीक बात सेहो नहि थिक। मुदा हुनका पूछि कऽ जेबाक चाही कि हम एहिठामसँ घुरी कि नहि। यैह बात डॉक्टर लूक एहिठाम कहैके विचार रखैत छथि। आ बादमे हमरा सब देखैत छी जे यूहन्नाके अपन दोसर मिशनरी यात्रामे लेबासँ ओ मना कऽ दैत छथि, किएक तऽ साधु पॉलक एहि बातक असर भऽ गेलनि कि यूहन्ना बहुत नीकसँ हमरा संगे सहायता नहि कऽ रहल छथि, तैं ओ दोसर अपन मिशनरी यात्रामे हुनका अपना संगे नहि आनैत छथिन। प्रभु हुनका सभक दोखक मौका दैत छथि। हमर भाई बहिन, जे केओ प्रभुक दोख खोजैत छथि ओ नीक लोक नहि छथि, मुदा जे केओ प्रभुक नीक बातक देखैत छथि वएह हुनक नीक लोक छथिन। हमर भाई बहिन, परमेश्वरसँ परमेश्वर एहन छथि, हुनका केकरोसँ डर नहि छनि आ नहि ओ केकरोसँ कमजोर छथि। तहन किएक परमेश्वर कोनो बातक लेल एम्हर ओम्हर के कथा करता? 14 पदसँ लऽ कऽ 22 पद धरि पॉल अपन संदेशक दऽ रहल छथि। दोसर भाषामे अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे पवित्र आत्माक अगुवाईमे सुसमाचारक प्रचार कऽ रहल छथिन। जँ अहाँक लग कागज कलम अछि तऽ लिख कऽ राखि लिअ। 14 पदसँ लऽ कऽ 22 पद धरि साधु पॉल अपन सन्देश दऽ रहल छथि, अर्थात सुसमाचारक प्रचार कऽ रहल छथिन। साधु पॉल अब प्रभु में मगन छथि। एना कहियो कि हुनक ध्यान, हुनक ज्ञान आ हुनक समस्त जिंदगी प्रभु के सुसमाचारक प्रचार में लागि गेलनि। एहि तरह साधु पॉलक अब ज्ञान भऽ गेलनि कि प्रभु यीशु मसीह के छोड़ि कऽ आर दोसर केओ मनुख जातिक उद्धारकर्ता नहि भऽ सकैत छथि। तें यही ज्ञानक लऽ कऽ ओ ठामे ठाम घुरि कऽ नगर नगर घुमि कऽ लोकके एहि बातक बताबैत छलखिन। एक देशसँ दोसर देश जाकऽ सेहो साधु पॉल एहि बातक बताबऽ लगलखिन, किएक तऽ हुनका एहि बातक भऽ गेल रहनि, आगि लागि गेल रहनि कि जँ प्रभुके एहि बातक ज्ञान हम मनुख जातिके नहि बतेबै तऽ हुनक उद्धार कोना के हेतैक। हमर भाय बहिन, जाबे धरि हमरा लोकनि कोनो मिठाइ नहि खाइत छी तहन ओहि मिठाइके स्वाद केहन अछि तकरा विषयमे हमरा लोकनि नहि जानैत छी। एहि उद्देश्यसँ साधु पॉल प्रभु यीशु मसीहके सुसमाचारक लऽ कऽ एक देशसँ दोसर देश, एक क्षेत्रसँ दोसर क्षेत्र जाय लगलाह। यह हुनक मिशनरी यात्रा के मुख्य उद्देश्य में सँ एक उद्देश्य रहनि कि लोकक उद्धार हुएक आ लोक प्रभु यीशु मसीह परम शांति में आबेक। प्रभु यीशुक आबै सँ पूर्व एहि बातक घोषणा भऽ गेल रहैक कि हुनक लोक हुनका विषय में बतौतिक। प्रभु यीशुक आबै सँ पूर्ण यूहन्ना बपतिस्मादाता मोन फिरेबाक बपतिस्माक प्रचार करैत छलाह। तहन अहाँ हुनको एकटा मिशनरीक रूप में देख सकैत छी। एहिठाम एकटा विद्वान कहैत छथि कि जे केओ एहि बातक मानैत छथि तऽ हमहूँ एहि बातक मानैत छी कि प्रभु यीशु मसीहक आबैसँ पहिनहिए सुसमाचारक प्रचार एहिठाम भेनाइ आरम्भ भऽ गेल रहैक। किएक तऽ यूहन्ना बपतिस्मादाता एहि बातक लोकके बताबैत रहथि कि जे अबैया छथि ओ बड्ड पैघ छथि, हुनका ऊपर अहाँ विश्वास राखब आ हुनक बातक अहाँ सुनब। मुदा जहन यूहन्नाक काज पूरा होयबाक भऽ गेलैक तहन ओ बजलाह कि हम तऽ अब जायब, मुदा जे हमरा बाद आबि रहल छथि ओ महान छथि। ओ अतेक महान छथि कि हुनका नजदीको में नहि जा सकैत छी। पवित्र पोथी बाइबिल में लिखल गेल छै कि हम हुनक जुत्ती के फीता धरि खोलैक जोग नहि छी। हमर भाय बहिन, एहि तरहक बात पवित्र पोथी बाइबिल में बतायल गेल छैक। आ सबके मिला जुला के उद्देश्य यैह एकटा छैक कि मनुख जातिक उद्धार हुएक आ प्रभु के परम शांति हुनका हृदय में आबेक, जाहिसँ हुनक गाम में, हुनक समाज में, हुनक घर में आ हुनक निजी जिंदगी में परमेश्वरक शांति के अनुभूति हुनका प्राप्त होइन। हमर भाय बहिन, हमरा सभक उद्देश्य सेहो यैह थिक, परमेश्वरक उद्देश्य जे छनि। तें लोक सब भिन्न भिन्न भाषा में परमेश्वरक वचनक सुनि कऽ एहि बातक सीखैत छथि। यह बात आजुक दिन हमरो सब कऽ रहल छी, किएक तऽ परमेश्वरक वचनक सीख रहल छी। हे भाय लोकनि, अहाँ अब्राहमक संतान थिकहुँ हँ, अहाँ परमेश्वर सँ डेराइत छी, अहींक लग उद्धारक वचन पठाओल गेल अछि। एहि बातक साधु पॉल बड विनम्र भाव सँ ओहिठामक लोकक कहैत छथि। ओ कहैत छथि कि हे भाय लोकनि, अहाँ अब्राहमक संतान थिकहुँ हँ, अहाँ परमेश्वर सँ डेराइत छी, अहींक लग उद्धारक वचन पठाओल गेल अछि। एहि बातक बुझनाइ समझनाइ बड नीक कथा थिक। हमरा लोकनि कहियो कहियो परमेश्वरक वचनक नहि बुझैत छी, पढ़लहुँ तऽ जरूर, मुदा तकरा ऊपर बुझनाइ आरम्भ नहि करैत छी। हमर भाय बहिन, परमेश्वरक वचन पढ़नाइ बड जरूरी अछि, मुदा तकरा बुझनाइ सेहो यहू सँ बढ़ि कऽ बेसी जरूरी अछि। ओ सब बपतिस्मा दाताक विषय में जानैत छथि आर ओ सब ओहि कथाक सेहो सुनने छथि जकरा विषय में ओ पूर्वे काल सँ बुझने रहथि। हमरा सब देखैत छी कि जे पॉल अपन पहिल मिशनरी यात्रा में अपन व्यस्त कार्यक्रमक बताबैत छथि और हुनका में ओ कतौ कोनो तरहक कोताही वा कंजूसी करे के पक्ष में नहि छथिन। अपन मिशनरी यात्रा में जे उद्देश्यक लऽ कऽ ओहिठाम सँ निकलल छलाह ओहि उद्देश्यक लऽ कऽ ओ आगाँ बढ़ैत छथि। एकटा विद्वान कहैत छथिन कि मिशनरी यात्राक अर्थ हम यैह बुझैत छी जे उद्देश्यक यात्रा, अर्थात परमेश्वरक वचनक प्रचारक उद्देश्यक यात्रा। ओ बड खोलि कऽ एहि बातक एहिठाम बता रहल छथि। तहन जहिया हम एहि पुस्तक के पढ़लहुँ हँ, हमरो मोन में बड हर्ष भेल कि हाँ, यैह बात नीक छैक। हमर भाय बहिन, यैह बात आजुक कलीसियाक बुझबाक अछि कि हमरा सभक की उद्देश्य अछि। साधु पॉल एहि बातक बुझि गेलाह कि हमर उद्देश्य की अछि। परमेश्वरक उद्देश्य जँ अहाँक जिंदगी में पूर्ण भऽ रहल अछि तऽ अहाँ परमेश्वरक लोक कहायब आ प्रभु अहाँके छथि, एहि बातक ऊपर अहाँ विश्वास सेहो राखि सकैत छी। महानताक वाचा परमेश्वर छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह छथि। जँ अहाँ हुनका संगे छी तकर मतलब यैह भेल कि महानताक बाचा प्रभु यीशु मसीह अहाँक संगे छथि। मुदा यहूदी सब भक्त और कुलीन स्त्री और नगर के पैघ लोकक भड़कौलक आ पौलुसक और बरनबासक विरुद्ध उपद्रव करबाक लेल हुनका सीमा सँ निकाल देलनि। तहन ओ हुनका सन्मुख में अपन पाँवक गर्दा झाड़ि कऽ आ ओहिठाम सँ विदा भेलाह। शिष्य सब आनंद और पवित्र आत्मा सँ भरैत गेलाह। एहि बातक हमरा लोकनि एहि बातमे देखैत छी, अर्थात प्रेरितक पोथी तकर 13 अध्याय 50 पद सँ लऽ कऽ 52 पद में। ओहिठामक लोक जतऽ ई बुझि गेलाह कि आबि कऽ हमरा सबके भड़का रहल छथि, जे यहूदी सब कुलीन घराके छलाह, स्त्री बा पुरुष सब केओ लोकके आबि कऽ भड़काबऽ लगलखिन कि अहाँ सब पौलुसक बातक नहि सुनब, किएक तऽ उपद्रव पसारैके लेल ओ एहिठाम हमरा सभक मध्यमे आयल छथि। आ हुनका ओ अपन सीमानासँ जायके आज्ञा देलनि, कहलनि कि अहाँ एहिठामसँ चलि जाउ। हमर भाय बहिन, साधु पॉल बहुत कोशिश केलथि कि ओ सब ई बातक बुझैक, मुदा ओ सब हुनक बातक नहि बुझलनि। तहन ओ हुनका सन्मुखमे अपन पाँवक गर्दा झाड़ि कऽ आ इकुनियुमक दिस गेलाह। शिष्य सब आनंद और पवित्र आत्मा सँ भरैत गेलाह। एहि बातक हम पढ़ि कऽ बड आनंदित होइत छी। 52 पदक देखियौ, शिष्य सब आनंद और पवित्र आत्मा सँ भरैत गेलाह। हमर भाय बहिन, जे केओ परमेश्वरक काज करैत छथि हुनका एहि तरहक आनंदक अनुभूति रहबाक चाही। भऽ सकैछ कि दुनिया अहाँक बातक नहि बुझत, नहि मानत, कोनो बात नहि। अहाँक जे उद्देश्य अछि तकरा अहाँ लोकके बता देलियनि, किएक तऽ ई हुनके भलाइके बात छनि। जँ ओ स्वयं अपन भलाइके बात नहि बुझैत छथि तहन अहाँ हुनका छोड़ि दियौ, जोर जबरदस्ती करैके कोनो आवश्यकता नहि थिक। एहि बातक एहिठाम साधु पॉल बड स्पष्ट रीतिसँ कहैत छथिन। पवित्र आत्माक काजक सेहो ओ बड स्पष्ट रीतिसँ हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। एहिठाम हमरा सब नव विश्वासक देखैत छी, अर्थात नव मसीहके देखैत छी, जे सब पवित्र आत्मासँ भरि कऽ अपन अपन पवित्र आत्माक जिंदगीमे काम कऽ रहल छथि। अर्थात एहिठाम हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ कि साधु पॉल पूर्ण रीतिसँ असफल नहि भेलाह, मुदा ओ सफल भऽ रहल छथि आ अपन जिंदगीके सेहो आगाँ बढ़ा रहल छथि। किएक तऽ बुझैत छलखिन कि जाहि उद्देश्यसँ प्रभु परमेश्वर हुनका बजौने छथि ओ अपन उद्देश्य हुनका जिंदगीसँ आवश्यक पूरा करा देथिन। यैह बात हमरो सभक बुझबाक अछि। हमर भाय बहिन, जाहि उद्देश्यसँ प्रभु अहाँक बुलाहट कयने छथि ओहि बुलाहटक दिस अहाँ ध्यान दियौक, जाहिसँ हुनक बातक बुझि कऽ अहाँ आगाँ बढ़ि सकलहुँ। जँ अहाँ परमेश्वरक उद्देश्यमे आगाँ बढ़ैत छी तहन एहि रीतिसँ परमेश्वरक वचनक जानि कऽ अपन मसीहके जिंदगीमे आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। मसीह अहाँसँ प्रेम राखैत छथि, एहिमे सन्देह अहाँ एको रत्ती नहि राखब। साधु पॉल सेहो एहि बातक एहिठाम बड स्पष्ट रीतिसँ अभिव्यक्ति करैत छथिन। ओ कहलनि, हमरा एहि बातक मालूम अछि कि प्रभु हमरा किएक बजौने छथि। हमर भाय बहिन, हमरा लोकनि एहिठाम जहन ओ साउलसँ पॉल बनि गेलाह। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ विदा होइके काल भऽ रहल अछि। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।